पहिले किया जेबै? 3 महीना पहिले गेल छलियै, जायब ने। 6 महीना जे 3 महीना हमरा याद नहि छल। हँ, तऽ पूछ, अहाँ से पूछि कऽ जायब जे यौ, हम जाउ कि नहि जाउ। तऽ एते जल्दी अहीं जल्दी छी केना हमर जाइ छी? अथी? आँय? अहीं छी हमर गार्जियन की? कथी की करै छी अहाँ? काल्हि खुना कहने रहौ ने बुझा कऽ जे हम नैहर जेबै, से कहलियै अहाँ खोलि कऽ बात? आँ यौ, आइ हमरा कतेक दिन भऽ गेल, 3 महीना भऽ गेल हमरा नैहर गेला, तऽ जायब ने। हमर मोन आब एतऽ नहि नीक लागैए। हँ, माल जाल छै तऽ माल जाल देखत भए 2 दिन, 4 दिन, 10 दिन देख नहि सकैए? हँ, सब एतेक सुकुमार। हँ, ठीक छै, तऽ हम चलि जायब। ठीक छै, रख। आइ कतऽ गेल रहियै अहाँ? अरे हँ? बाहरे छलै कतऽ? कखन से ताकै छी, अहाँ बाहरे कथी छलियै। लए ताकै एतेक छलियै? नेंगराके बेटा दुआरे आवाज लगबेने रहौ, तखन तऽ अहाँ बाजबे नहि केलियै आ झूठेके बाहरे छलियै, बाहरे हम छलियै। वहाँ पे कहाँ छलियै? हँ? तऽ कतऽ छलियै? गाछी छलियै। ई टंडेली जे करै छी अहाँके, ई टंडेली नहि बंद हैत? कथी लए खोजै छलियै पहिले बता। कथी लेल खोजै छलहुँ? काम छलै तैं खोजै छलहुँ। कहलहुँ जे एम्हर एम्हर जे करै छियै से नहि करू, बुझलहुँ? माल जालके टाइम पर खेनाइ तेनाइ दियौ आ टाइम पर खेनाइ तेनाइ अहीँके दिअ पड़त। हमरा दे पता। हँ, हम जाइ छी। अहाँ नहि। कहाँ जाइ छी? हम नैहर जाइ छी। हँ? जाइ छी 10 दिन 6 के महीना पहिले अहाँ गेबे कयल छलियै। मतलब अहाँसँ पूछि कऽ जाइ, 6 महीना पहिले या 2 महीना पहिले या 3 महीना पहिले। जल्दी माने कि कोइ हँ? जाइ साल साल भर बाद, अहाँ 6 महीना पहिले गेलियै। 6 महीना पहिले किया जेबै? 3 महीना पहिले गेल छलियै, जायब ने। 6 महीना जे 3 महीना हमरा याद नहि छल। हँ, तऽ पूछ, अहाँसँ पूछि कऽ जायब जे यौ, हम जाउ कि नहि जाउ। तऽ एते जल्दी अहीं जल्दी छी केना हमर जाइ छी? अथी? आँय? अहीं छी हमर गार्जियन, कमाए हम कऽ अहीं हम खुआबै कहलहुँ कि छी। गार्जियन छियै, आँय? कहलहुँ जे हँ, तऽ माल जालके देखबै, ठीक छै ने? सबटा अहीं कई ऊपर दिन ला छोड़ि जाइ कऽ छी जाइ पहिले ही छी। बता। जाइ छियै, महीनो दिन लागि सकै छै, 10 दिन लागि सकै हँ, छै। तऽ 10 दिन से ज्यादा हम नहि देखब, पहिले बोल दै छु। अहाँ हमर सौतीन छियै या हमर साउस छी? हँ? ओ ओ बेर, अगला बेर में कहले कि हम 5 दिन ला जाइ सएह छियै, तऽ 15 कहै दिन छी। रहि। अहाँ हमर सौतीन छियै कि साउस छियै यौ, कि बड़की दियादनी छियै, की छियै? हँ, अहाँके साथ सभटा बात पूछि पूछि कऽ हम जायब? हे यौ, लोकक दियर सबके देखियौ कतेक मानै छै भाउजके। हँ, तऽ ज्यादा दिन हम नहि देखब, पहिले बोल दै छी ज्यादा अहाँके। किया नहि देखबै? अहाँ नहि छियै घरके लोक? अहाँ नहि घरमे हँ, रहै छियै? घरके अहाँ नहि लोक खाइ छियै। छियै? अहाँ नहि करै छियै? नहि नहि, से केना नहि देखबै? हँ, केना नहि देखबै? हम कमसँ कम महीना दिनमे आयब, नहि महीना दिन तऽ 15-20 दिन तऽ हम लगा के एबे करब। हँ, तऽ जाइ ठीक छियै है। एते एते दिन पर हँ, तऽ की ठीक है, हम तुरन्ते जाउ देख तुरन्ते लेब। चलि आबी? ज्यादा बोलू नहि। ज्यादा की नहि बाजब? पहिले देहमे आगि लगा दै छी, तकर बाद नून छीटऽ लागै छी। हँ, तऽ हँ? कहै छी 10 दिन ला, रहि जाइ छी महीना महीना दिन। हँ, तऽ तऽ बोलब रहब नहि। ने। हँ? गाड़ी ताकि कऽ हमरा 6 बजेके टाइम दऽ देबै गाड़ी वलाके। हँ, तऽ ठीक है, शाममे जेबै। हँ, तऽ शाममे नहि हँ, जेबै तऽ तऽ एखन शामके जेबै। हँ, तऽ खाना बना देबै हम। आ कलको खाना बना देब, परसुको कलका खाना के कहै छी, बना रातिके देब। बना आ देब कहू के? तऽ जतेक दिन रहबै ततेक दिनके खाना बना कऽ तखन जायब हम। अहाँके कहती रातिे ला ने कहलहुँ आँय? क्या अहाँ नहि बना सकै छी रातिमे खाना? अहाँके अपना हाथ पर नहि यऽ? हँ? राति ला बना देबै। जाइ छी हम गाड़ी खोजे। हँ। हँ। गाड़ी खोजे, 6 बजे के टाइम अच्छा, देबै गाड़ी ठीक वाला है। के। इने जखने उड़ू उड़े लेलक।